के बेटा गोरो नहीं लागल, सीधे घुस गेल। साला एहि देश में कौआ के रहे से करोड़ों रुपया के घाटा भऽ रहल है। करोड़ों रुपया? तो तोरा की बुझे आबे हौ? देखै छी ऊपरे में कौआ आम खा जाए सब है। बमोई आम अभी 100 रुपए किलो अभी बिक रहल है, सब कौआ खा जाए। अपना आर के को मिलो हन सुबह से छी। तो से घाटा होए है कि नहीं देश में? बड़ी देर से बैठे थे साला, एको आम नहीं गिरल बुझा, ऊपरे से काच कल है नहीं रे। सब खा जाए कौआ आम है यार पियर। छोड़ दोस्त भाई, कौआ के मारला बंदूक जोगाड़ करबे कर छोड़। रुक यहाँ पर छी बैठल हो, वहाँ पर तोर जीजा घर पर पहुंचल हो। अरे साला जाही ठंडा पियागन ठंडा। ए ओए सार के ठंडा पीवे छै साला। उ आइ तक त साला उ लौरा लौर लौरू त लए के नहि एलै हन। ठंडा पीवे छै सार के ठंडा। अरे सार उ जरूर छोटकी के चक्कर में आयल है। सार के एबरी छोड़बै नहि। चल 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 चल, आइ सार छोड़बै नहि। अगर जीजा एको चीज गड़बड़ केलकै तऽ छोड़बै नहि आइ। चल ना, हम आर छे पीछे पीछे रे। ई साला गाड़ी एकदम नया लग रहल है कन। अरे ये साला बाबू, ए बाबू, ए बाबू, ई केकर गाड़ी है? ए ओ। 22 बोतल दारू पी के मौगी हुई गिरफ्तार, मौके पे पुलिस फरार। पापा ये गाड़ी किसका है? साला मौके पे पुलिस फरार तो गिरफ्तार कैसे? देख मौके पे पुलिस फरार तो गिरफ्तार कैसे हुई? ये गाड़ी किसका है? आता सार दारू का मीटर भी फंसल है सार तोरा सार गाड़ी के करे, गाड़ी के करे। सार घर जो, घर जो, जो घर। अरे बिना पूछे अंदर तुम कैसे आ गया? तुमको इतना नहीं मालूम है, संस्कार भूल गया है कि बिना पूछे हुए अंदर नहीं आना चाहिए। अरे सार हमरे घर हमरे कहै छै दरवाजा खटखटा के आओ। अच्छा ई सब छोड़ू, ई बताओ कि उ गाड़ी के करे बाहर में लागल छै? अरे साहब जीजा के ई तोहर जीजा के गाड़ी हो, जीजा के। कनी चाबी दियो ने, कनी चाबी। हट चल हट। कनी चाबी दियो ने, कनी आबै छै घूमि के। कम घूमे के नहीं तोरा, नहीं चल भाग भाग यहाँ से, भाग भाग यहाँ से, भाग यहाँ से। कम्मे दूर जइयै। बिना पूछे अंदर नहीं आना, भाग भाग। ये देखिए, ये जो फोटो देख रहे हैं ना साले जी, ये जब हम गोवा में चड्डी पहन के नहा रहे थे तो बीच पर लिए थे फोटो। आप वो देख रहे हैं पीछे फॉरेनर सब, मियाँ खलीफा सब, अरे वो दुबई का है वो सब, उस सब पर ध्यान नहीं दीजिए, हम पे ध्यान दीजिए। वो देखिए हम कितना ही लग रहे हैं, है ना? ये देखिए इस फोटो में हम कैसा लग रहे हैं। इसमें हम गए थे ना जब सऊदी अरब, उस समय का फोटो। छोटकी गे छोटकी, कनी चाबी मंगा देना। दे दीजिए ना चाबी, दे दीजिए ना, दे दीजिए ना चाबी, ना, चाबी करी छोटकी, दे चाबी दीजिए ना चाबी। आप कह रहे हैं तो हम दे देते हैं, दे दीजिए। लीजिए। वैसे हम अपना बाप को भी नहीं देते हैं। देख पूरे चक्कर में आए हमरा चाबी मिल गेलो, जो आबै छौ फरार हम। जिज्जा जी के गाड़ी है, जिज्जा जी के रोड तोड़ देबै साला, पूरा तेल खत्म कर देबै। जतन साला गाड़ी गुड़केलते शहर के गैर फाड़ि देबै, रोड बना के गिट्टी तक उखाड़ि देबै। ओ बांस काटा हो, लहास आवे वाला हो, लहास। दोस्त कनी देखी त कथी भूजा रहत कुरकुरेलो हन। दोस्त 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 चल बैठ घूमे ला, चल चल चल। ए चल ना, चौक पर तोरा लबका टांग लगवा देबो, चल। नहीं जो, नहीं जो दोस्त, तू अभी तक हमरा पैर तोड़ला ना, आगे जाके की की करबे हमरा नहीं पता। हम नहीं जो दोस्त, तू नहीं जेबे? नहीं जो। जेबही कि नहि? जेबही कि नहि तू? दोस्त कखनी जेबही? चल ना, बड़ी देर से बैठल छो यार, बड़ी देर से इंतजार करू। कखनी चलबी? चल ना, देर नहीं हो। आओ, कहाँ चलबी? चल, आइ भर दिन चल तोरा आय हम। बच्चा गुराज में तो सार हमरे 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 ई सार चार पांच राउंड मार ई त ई आ पूरा साला एते दूर में एते स्पीड में गाड़ी चलेल। हमरे हमरे एकर जोड़ा रोड तोड़ देलके पूरा, गिट्टी के देखो मार। सारी गाड़ी दोस्त, अरे भाई, तोरा तऽ खाली पजरे टिका टिका मारलक सार। पजरा टिका के मारलके साला। तू ये कहे चले हम पजरा टिका टिका मार तऽ गाड़ी स्पीड में चलेबी तऽ मारतौ ने तऽ रसगुल्ला खेत एकदम देलको पत्थर आइए मारे तऽ मारे पजरा तोड़ देलको। कनकी जे और स्पीड चलेथी तऽ हमरा लागू हियाँ नहीं रहती, तू सीधे हॉस्पिटल पर जेथी। अभी तऽ करहा के जरूरत हो। चल।